ए, अरे नशा जवानी के उतरी हो, सब सुख दे हम कबूतरी। हाँ। कैला सब मारै छी? सुख दे कहाँ देना, एको गो सुख देने नहीं है, सब सुख दे अब कबूतरी हो। ए कह दिए। कथी वाला कैला ओना ऐठे छी? बाप के मुड़ी भेली। हैं? छोड़ू ना, खाइला लाउ ना, खाइला लाउ ना। कथी? भूख लागल है, खाइला लाउ ना। कथी तू खाइला अपन आके बाप के मुड़ी? ए, हमरा बाबू के मुड़ी खाइला देब कि दाल भात तरकारी देब? नहीं चाउर है, नहीं दाल है, नहीं नून है, नहीं तेल है, तो कथी तू बना के आके खाइला? अच्छा, सठि गेलै। अपन करेजी तोड़ के दू। नहीं नहीं नहीं, वो हमरा नीक नहीं लगैया। सुन न, सठि गेलै तऽ सठि। कहिया रहबे करे है घर में? ए, तऽ हम कहीं कोन दिन मांगे नहीं जाइ छी से कहू तऽ? सब दिन तऽ मांगिते छी। सब दिन मांगे के खेबै? ए, मांगि के खाइ छी तऽ कोनो सार के दूरा पर हम थोड़ी रुकै छी। मांग लिया, चलि एली अपना घरे, अहाँ रुकू। काम काज करबै तऽ नहीं हैत। काम काज करबे करबी ने, रुकू, हम मंगने एली एक मिनट से। जो ना भीख मंगा के जन्म से। फिर भीख मंगा हमरा कहै छी अहाँ? अरे, एते बड़का गाम है हमर, हम दू प्राणी भूखे मरब? हं, मंगियो तऽ। हाँ, जो ना गाँव तोरे बाप के लगाल छौ। ए, गई तू चुप न, घर में रह न, हम जाई जाइते छी तऽ। कोढ़ी हाथ में फूट गेलै, कोढ़ी लकवा फूट गेलै काम कऽ के खाइ में। भाई अच्छा रहे। फूलो भौजी, केना छियै? अच्छा, अचार है बुझाय। नहीं नहीं, ई फेकल छलै, उ महकल। ए, सुनू ना। कथी कहै छियै? कहलियै कथी है, एनहर ताकू ना। काल्हि अहाँके मुँहमे कथी तरबूज है से हम ताकू? एते खूबसूरत छी तऽ कनि ताकि देबै तऽ कथी भऽ गेलै? भौजाइए ने छी हमर अहाँ। कथी कहै छियै? कहलियै कथी है, कहलियै आधा किलो जे बासमती चाउर आ लहरी के दालि एक पौआ आ भंटा तक फड़ले होत अपना खेत में बुझाइल? हाँ, हमर मूड़ी में फड़ल है, तोड़ लिए। नहीं, ओ मूड़ी में तऽ अहाँके ढील फड़ल यऽ। कहलियै कथी, सुन ना, हमर कनिया हमरा पर बड़ खिसियाइ। हम कहलियै, ए, हमरा गाँव के लोग सब एते दानी उ है आ तऽ हमरा ओहि दिक्कत होतै। जाइ छी भौजी लग, कहलियै दऽ दिना। ओना हम नहि मङ्गै छी फ्रीमे, नहि पैसा मङ्गै छी। अच्छा अच्छा अच्छा। हाँ। सुनू ने बौआ। आँय? हुरिया है अइला आँय, भंडार है आँय, अतऽ बटाइ है। नहि, कहलियै आब भौजी टोला पड़ोसा के छी तऽ हम ओहि टोला टोला जाउ। पड़ोसा के छी तऽ कथी मतलब? हम कथी छियै आँय? धनिक धनार छियै हम, बाँटै लए फिरै छियै। अपना खाय लए हइए नहि आ अहाँके देबै। सब दिन के हुलकी हुलकी लागल है। अखन तो अचार कीन के लेली गा। हे, अचार पर नजर गड़ैली ने तऽ दुनू आँखि फोड़ि देब, हम कहि देलियै। ए। चुपे चाप चल जाउ, जै रास्ता आयल छी तै रास्ता। भिख मंगा कही। ए, ए, चुपू, एते नहि बाजू। हँ, हमरा दोसरो दुआरि देखल अबै है। हाँ हाँ, जाओ जाओ, भीख मंगा के उहे नहि तऽ दिया है। के माना तऽ चिचियाउ नहि। ए, सब दिन कथी के ये? ए, सब भीख दिन मंगा सब दिन चलि आबी, भौजी ई दियौ, भौजी ई दियौ। ए। हाँ। कथी कहू, तते धूप है कि नहि, आ बिया तिया खसबै के से हिम्मते नहि काम करे खेत में जाइके। हम कहै छी कि से अहाँके जो हिम्मत नहि काम करैया ने, हाँ। तऽ की कहै छै, जन लगवा लिअ। हे भौजी। हाँ। ओतऽ बैठल छी, हम घरे खोज एलियै आ दुनू कोई के। हे, घर में बड गर्मी लगै छलैया, एते तऽ बैठल छी। गरम गर्मी के समय है तऽ गर्मी तऽ लगबे करतै, की करबै भौजी? हाँ। आ सुनू ना। कथी? कहलियै आयल छली कैला भैया। बाज ने तऽ हे हे कथी करके। कहलियै कनि चाउर घटि गेल छलै हमरा घरे की, आ रहरी के दालि छलै तऽ उ हमर मौगी अपना नैहर पठा देलकै। हाँ। तऽ उहो घटि गेलियै, बुझलियै? दालि। हाँ, आ तरकारी उपजेने छली से पारा चढ़ि गेलै गा। हाँ, आ चाउर हम देबो तऽ उ तू अपना सोसाइटी भेज दीहे। नहीं नहीं, भेजबे के अपना पेट, दुनू प्राणी के पेट चलि गेलै, भऽ गेलै। सोसाइटी के ओते थोड़ी हम ठिका जोतै छियै। तुही तऽ कहै छी दालि भेज देलकै नैहरा हमर घरवाली। तऽ अपन चोरा के पठा देलकै, आब मारिए तैयो नहि होई ने, एते सुंदर है, मारबै तऽ घिना देतै हाँ, टोला हाँ, पड़ोसा। बात या ना। सुनू ना, तऽ हम कथी कहै छी, काम करवा लिअ आ चाउर की देबै, रुपैए दऽ दे। हाँ, उ होतै। होतै ने, ठीक है। अरे, एकटा गप कहियौ? हाँ, कह ना। एहन सारिल सन के शरीर लऽ कऽ जे एना तू मंगने फिरथी से बढ़िया बुझाइ हो? हाँ। ए, कतौ कोनो काम काज करबे, मेहनत करबे, 2 रुपया आमदनी करबे, तब ने जे से होतै। हौ भैया हौ, काम मिले तब ने कतौ करी। हमरा तऽ मने सार के हम पहाड़ तोड़ के अपना घरी बाली के पूरा देह भरि दी सोना से। तू कामे ला टेंशन हो तोरा? काम के कोन कमी है से उहे कहता। तऽ। काम हाँ अपना ला। हाँ है की। कहन हम कामे कर लाब की। कहियो ने तऽ जा। आ, अथी कहलियो, हमरा जे है ने उ कोला जे ओतऽ वाला उ। हाँ, धाता पका। हाँ। हाँ। ओकरा जे है से तमबबै के बुझली, कनि बिया छिटै के, तो तू कोला तम दही। हाँ। आ जे ओकर जे उचित पैसा होतै से तू हमरा से लऽ लिहे। हाँ, रोज के हिसाब से तू दऽ दे। अति बेला गुद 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 करै छला, डायरेक्टे हमरा कहन अखिन ते हम चलली। हाँ, अहिना देखू, मांगि के नहीं खाय पड़े है, अपन मेहनत के कमा के खाय पड़े है, बुझलियै? तो परिश्रम के फल मीठा होइ है। बुझलियै? हाँ, हे तऽ सुन, चलो कोदार ला चलो संगे चली चलो दियो तऽ कोदारि आनि कऽ चलू चल भैया, चल दै खेत छलै। देखा दिया कोनो मिस्टेक भऽ गेल दोसर के तैम के चलि बनी चल ना हम देखा चल। दै छी ई कोला जे है ने से अपने है ए ये कोला ला हैरान होइ छली मालिक ई कोला जे है ने हाँ। ओ जे से निमन जकाँ अपन खेत समझ के एकरा ढंग से तैम दही बुझलिए एहि के बाद और खेत है और तो रे काम के तो तोरा फुर्सते नहीं होतो ओते काम है हमरा लग अच्छा ए ई तो हमरा एके उखड़ा के खेल है आ ठीक है तेरा बढ़िया जगह कर तकर बाद ने हाँ, हाँ। एक उखड़ा में कि दुइये उखड़ा में हो हाँ। लेकिन निमन जगह करी है मर दे एते एते हमरा हाथ चुटकी के खेल है जा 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 आ ठीक है तो जाए से हम अथी गाम पर जे है ना अही से चालू कर दै छी ई पूरा अथी करे के है ना हाँ पूरा पूरे एक दिसन से आई कोन है पूरा मिला कर ठीक है ठीक है आ ठीक तोरा गाम पर हम खाना पीना बनबाबै छियो है एते एते जा रेडी रहिया जा ठीक तोरी के रे हमरा से कथी नहीं होते आ बजरंग बोली खोल के रख देबे हम तुरंते हमरा ला टेंशन एक मिनट के खेल है हैं अरे आय रे रूपचन काम करे हो रहो हाँ हो अरे एकरा बुते काम कत से भऽ गेलै एकरा कि की जाने कहियो काम करे वाला नहीं छले से आई काम करे मालिक के रूपचन आ? ई कथी करै छै ए मेहनत चालू के लिए मेहनत कहिया से अरे कहिया से जहिया से देखे तहिया से ए। अते दिन तो मांगते देखे छली हाँ ए, हे, अपना सब चल अरे मास्टर माइंड आदमी बिजनेस के लेल सोचे है हाँ जे बिजनेस में केना पैसा धाय धाय गानब एहि गानब। लेबर कुली के काम कऽ कऽ जिंदगी झंठ भऽ जायत अच्छा, कथी बदल होगा कथी कहल भैया बिजनेस ए तोरा समझ के चीज नहीं हो कैला बेकार में माथा लगबै छै एहिमे समझा देबा तऽ हमहूँ समझ जेबै ने हो बुझलै बिजनेस स्टार्ट करै छी ने हाँ। करै छी हमसब तऽ कहियो 2000 कमा लेली कहियो 5000 कमा लेली कहियो 7000 हाँ। कहियो 1000 राधा राधा मतलब जेहन फुर्सत तेहन दाम आ, कहलिएगा हमरो कोनो सिस्टम ए, तोरा बुते नहीं होतो तोरा वेहे कुली के काम हो कर के लेबर में खट आ पेट भर रुक न पीपी भैया नहीं अरे हम सब बिजनेस करे वाला छी तोरा एहन ए लेबर हे नहि रुक न हे छी। पाइ कमाइ छी ने यार तोरी के बिजनेस करबी तऽ पाइ कमेबी ना आई जे हम घाम छोड़ाबू है तेरी के करते काम हमहूँ जाइ छी लागू कोनो व्यापार में हम काम करब व्यापार करबै बिजनेस करबै 5000 7000 10,000 एक दिन में कमेबै एहने काम करब हम देखला ही हाँ अरे इहे दिमाग के काम है सार के काम तऽ छिना गेलै आब चल दुनू गोरा तू कोदारि लेने आग कोदारि होते जाइ छी दुनू गोटा मिल कऽ तैम लै छी हाँ। आ तब शिवा भैया से डौआ लऽ लेब होते लग के आबै छै कोदारि एकरे कहे दिमाग देखी ना आँय या कहि लेलियै आबि गेलै हाँ। ले भीड़ आ दुनू भैया एके बाजी ढौआ बाँटि दे हाँ देखी ना रे आय अरे सारे केहन कोदारि लऽ के एलै हर इहे ने कोदारिये छलै आ कि अपना टाके चुनि कऽ लेले है छोटकिन में नहीं हो हम केला चुनबै भारी पड़तै जल्दी जल्दी हाथ चला भऽ गेलै तामल बुझाइया हमरा बेकूफ बनबै छै देखी ने रूपचंद के फार्मूला ए भी हाँ भऽ गेलो चल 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 हे हाँ लगले जाए शिवा भैया के कहि कऽ आ ढौआ लऽ लेबऽ के चल जल्दी चल चल। ओकरा से आब हमरा टेंशन कथी आब तऽ टांग में तेल लगा कर रहबै सुतल आब तऽ काम करे वाला हमरा एगो नौकर मिल गेलै ने केहन बढ़िया शिवा खेत भैया। है हाँ कऽ देलियै भऽ गेलै ए भऽ गेलै ओ हमरो लग टाइम लगतै आरो तोरी में तऽ बहुत जल्दी तू कऽ लेली काम जवान छियै खून गरम है तब लगतै समय ला पैसा लाबा आ ले ले बैठ हे कतऽ गेलियै हाँ तोरी के रौदो एने जे अपन हौ। पैसा नहि ने अबियो रूपचंद के पैसा दै छै गोरो हाथ नहि धोलियै ओनाहिते चलि एलियै ए तऽ ई सब धो धाली तने गोर हाथ आ घरे कनिया खानो नहि होतै बनेने की कहै छा गाम पर जाके खाना खेबै ये तऽ बनलै तऽ खा लेना हिय हाँ ए लिअ हम एके प्राणी रहिती तब न अकेले खा लेती जा की कहै छै खुला नहि छलै 1000 रुपया दऽ देबै 1000 रुपया देलियै तऽ 1000 रुपया दै तऽ ओकर बनबे करे है हाँ कामे तते बढ़िया से केलकै ततेक जल्दी कऽ देलकै ये जे दू गो जन के बदला अकेले कऽ देलकै ये दऽ दियौ ने तऽ ले 500 के बदला 1000 ले हम खुशी से तोरा 500 रुपया दै आ छियै ये बौआ चलू ने खा ले बनि गेल है ए भौजी अकेले रहती तऽ खा लेती दू पेट छी ने जाय पड़ते घरवाली संगे। भैया हाँ। आ भौजी लेकिन दुनू को 100 बरस से कम नहीं जीवा लेकिन। ये my ओते नहीं कहू ना के हमरा देखो। नहीं नहीं ओते जीवा। अच्छा ठीक है, काल्हि फेन सवेरे चलब जा, बुझलिए? ए। तोरा आब कतौ जाय के जरूरी नहीं हो। हाँ। तू जखनी कहबा तखन हम हाजिर छियै। होते होते जाओ। आइए कते नी काम करे वाला भेट गेलै। देखियो जेहने खोजे छलियै तेहू से बढ़िया मिल गेल हमरा। ये हम कथी कहली खादो कीन के दऽ देब चाही ना, धान बिया जे खसबै तऽ खाद नहीं चाहिए। कनी रौदा रहै छै, कनी अथी हुआ दियौ, ठंडा हुआ दियौ, तब जाइ छी हम कीन के लऽ आयब ने। होतै कीन के ला देब, रुपचन धऽ दे दे धान। के? हाँ लजुआ। हाँ खेत पूरा तमा गेला। हैं? दुनू आदमी मिल के गर्दा गर्दा उड़ा देलियो। कोन दुनू आदमी? हम आ बीबी। अरे बा हाय अहाँ सब कोन खेत अथी तामलियै? पहिले देखू ना खेत के गर्दा छी उड़ा देने। हे करलक गोय अहाँ के दिल अथी शाबाशी ले ले। के केलकै या? कोदार लऽ के अखनी अबिते छी हमही दुनू गोरा केलियै ना। जे शाबाशी के लायक छलै पैसा लऽ के गेल लै। के जकरा हमर होने छलियै से? ए तो केकरा छला और हमने? हम तो रूपचंद के छलियै काम और होने। तो रूपचंद काम चोर है तोरा नहीं बुझला? वो छोड़ के भाग गेलै तकरा बाद हम देखल रे भैयारी वाला बात है, चल तैन दै छै ढौआ तऽ देबे करती। ए ई केना भऽ जेतै? कथी ढौआ बात न फिरै छियै? उ कहल के हम काम केली हम देली ढौआ। ए देख लू झूठो फूसो के बिना देखले बात नहीं करू। हम अखनी देखो गर्दा लागले है। अब देखू खेत के। ये ना सुनो हम अहाँ सब के नै और हेना छली बुझलियै ना? रूपचंद कर हेना ये रूपचंद कहल के हम काज भऽ गेलै त हम ओकरा पाइ देलियै त ओकरे से फरिया। मतलब अपना आप में हम टाइम देलियै बिना कहले देख के मतलब हम गलत भऽ गेली। जहिया हम कहब ना अहाँके ताम होइला तहिया ताम हम जाओ अखनी चलू ये खाइ लए। रूपचंद के तो पैसा कैला दऽ देला से कहत। काम हमर केलकै रूपचंद तऽ पाइ केकरा दी? अब काम हम केलियै कथी गंगाजल कहै छ उठवा की कुर शपथ खाइ ला कहै छ। एको बार पहिले खेत में जाके देखला ह के करे या नहीं करे से? हमरा हम पैसा दऽ देलियै तऽ हमरा उ देखा सुनी करे वाला बात नहीं है। चल तरे चल त रूपचंद ला। हां जाओ रूपचंद से फरिया चलू खाइ ले। घंटा लागि गेल। ई कोन बीच में दलाली करे ला? ई दुनू चलि एलियै। मौगी कतऽ गेलै गे? कोला गर्दन फाड़ै छी। ए बारह या ना। कथी? गे देखियो त कमाइ छियै मौगी त खाइ छियै गे, कमाइ छियै मौगी त खाइ छियै गे, आ तोरा बाबू के दुहारि पर नहीं जाइ छियै। कैला नहीं कतऽ से ले? ले कतऽ से ले? कमा के लेली कि क्यों ना चोरी करा दही आजकल? चार चार गो दरवाजा लगा के रखने रहे। जिंदगी में पहले बार। पहली बार वो पहली बार वो फार्मूला के कमा ले। धर ना जो ना घर। जब कथी कहलिए कहू ना पहले।